अहाँ सब गोटे के हमर मैथिल चैनल खेलक बोखार में स्वागत अछि। वीडियो देखऽ से पहिले अहाँ सबसँ आग्रह अछि जे हमरा चैनल के देखू, सब्सक्राइब करू और बेल बटन जरूर दबाउ। करीब 45 दिन आराम केला के बाद भारतीय टीम एक बेर फेर एक्शन में नजर आयत। अहाँके हम बता दी कि भारत और बांग्लादेश के बीच 2 टेस्ट मैच के सीरीज के आगाज आइ से होबय जा रहल अछि। ई मुकाबला अहाँके चेन्नई के एम ए चिदम्बरम यानी चेपॉक स्टेडियम में खेलल जायत। ई मुकाबला भोरे भोरे 9:30 बजे से शुरू भऽ जायत। ओहिसँ आधा घंटा पहिले यानी 9 बजे मैचक टॉस हैत। टॉस दुनू टीम लेल अहम हैत। जे टीम टॉस जीतता ओ पहिले बल्लेबाजी करऽ के फैसला कऽ सकै छथि। अहाँके हम बता दी कि भारत और बांग्लादेश के बीच अखन तक टेस्ट फॉर्मेट में 13टा मुकाबला खेलल गेल अछि। एहिमे भारत के पलड़ा काफी मजबूत नजर आबि रहल अछि। भारत 11टा मुकाबला में जीत हासिल कऽ चुकल अछि और ओतहि 2टा मुकाबला ड्रॉ रहल है। यानी बांग्लादेश अखन तक भारत के खिलाफ एकोटा मैच नहीं जीत पायल है। अगर हम बांग्लादेश के बात करी तो बांग्लादेश पिछला दिन पाकिस्तान के खिलाफ लगातार 2टा मैच जीत यानी सीरीज पर कब्जा कऽ कऽ भारतीय टीम के खिलाफ खेलऽ लेल उतरल। ओहि जीतसँ बांग्लादेश के हौसला जरूर बुलंद अछि, लेकिन अहाँके हम बता दी कि भारतीय टीम पिछला दिन जमकर प्रैक्टिस सेशन में पसीना बहा रहल अछि। आब देखऽ के मौका ई अछि कि गौतम गंभीर के कोचिंग में ई होम सीरीज पहिल अछि। वनडे सीरीज में तऽ हारि के सामना करऽ पड़ल रहै टीम इंडिया के, लेकिन टेस्ट फॉर्मेट में ओ अपन जीत के साथ अपन कोचिंग के आगाज करऽ चाहता। आब अगर ओतहि हम बात करी तऽ रोहित शर्मा और विराट कोहली एक बेर फेर मैदान पर खेलैत नजर एता। हालांकि 45 दिन के आराम के बीच ओ सब मैदान से दूर रहैत, अपना अपना घर पर रहैत, कई खिलाड़ी छुट्टी मनबऽ लेल अलग अलग जगह घूमै छलथि, लेकिन आब सब चेन्नई पहुँच चुकल छथि। एहि मुकाबला के प्लेइंग 11 पिच केहन हैत, ककर पलड़ा भारी रहत की रहत, बहुत तमाम सारे चीज के बात सेहो करब। लेकिन अगर हम ओतहि टीम के बात करी तऽ एहि टीम में जसप्रीत बुमराह यानी टी20 वर्ल्ड कप के बाद जसप्रीत बुमराह पहिल बेर इंटरनेशनल मैच खेलैत नजर एता। एहिके अलावा विराट कोहली तऽ एना वनडे खेल चुकल छलथि है, लेकिन टेस्ट फॉर्मेट में सेहो लंबा समय बाद मैदान पर उतरता। ओतहि हम बात करी रोहित शर्मा के तऽ रोहित शर्मा भी टी20 संन्यास लेला के बाद वनडे मैच श्रीलंका के खिलाफ केलथि और आब ओ टेस्ट फॉर्मेट में बांग्लादेश के खिलाफ उतरता और उनकर कप्तानी में टीम एक बेर फेर बांग्लादेश के खिलाफ न केवल मैच जीतऽ के कोशिश करता बल्कि सीरीज भी अपना नाम करऽ चाहता। और हम अगर ओतहि बांग्लादेश के बात करी तऽ बांग्लादेश के टीम सेहो फॉर्म में अछि। ओहि टीम में कई एहन खिलाड़ी अछि जे भारतीय टीम के उनकासँ सतर्क रहऽ के जरूरी छै, लेकिन हम भारतीय टीम में भी एक से एक बल्लेबाज छथि और एक से एक गेंदबाज छथि। एहि सीरीज में अगर भारतीय टीम जीत हासिल करै छथि तऽ वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिप के पॉइंट्स टेबल में अखन ओ टॉप पर छथि और जीत जेता तऽ टॉप पर ही बरकरार रहता और अपन पहिल नंबर और दूसर नंबर के टीम के बीच उनकर फासला ज़्यादा भऽ जेता। और हम अहाँके बता दी कि वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिप में भारतीय टीम 2 बेर फाइनल में पहुँच चुकल अछि, हालांकि ओ जीत हासिल नहीं कऽ पेलथि। पहिल बेर न्यूजीलैंड से हारि के सामना करऽ पड़ल रहै, दूसर बेर में ऑस्ट्रेलिया से हारि के सामना करऽ पड़ल। एहि बेर टीम पूरा जोर शोर से के साथ मैदान पर उतरता, न केवल पॉइंट टेबल में टॉप पर रहता बल्कि एहि बेर टेस्ट चैंपियनशिप पर सेहो कब्जा जमेता। पिछला दिन भारतीय टीम अहाँके टी20 वर्ल्ड कप में जीत हासिल कऽ कऽ लम्बा समय के ट्रॉफी के सूखा के खत्म केलथि। अहाँके हम बता दी कि टी20 में टीम इंडिया लगातार नीक प्रदर्शन केलक। आओर ओतहि हम बात करी मोहम्मद शमीके, तऽ मोहम्मद शमी वनडे वर्ल्ड कप यानी 2023 के बादसँ मैदान पर वापसी नहि केलथि है। बांग्लादेश के खिलाफ भी उनका टीम में शामिल नहि कयल गेल है। आब कहल जा रहल अछि कि मोहम्मद शमीके वापसी न्यूजीलैंड के खिलाफ भऽ सकैए, हालाँकि अखन तक कोनो जानकारी नहि अछि। अहाँ सब गोटेके हमर चैनलमे स्वागत अछि। अहाँ सब हमर चैनलके सब्सक्राइब करू, देखू, आनन्द लिअ आओर ज्यादासँ ज्यादा सब्सक्राइब करू। धन्यवाद।